अपने सब चैनलके सब्सक्राइब कऽ दियौ आओर बेल आइकनके सेहो दबा दियौ। आओ बाप बड़ धूप छौ, बैसू बैसू बैसू, लाउ लाउ। गोर लगै छी। हँ बैसू, पैर उठा लै छी, बैसू ओरिया कऽ, बड़ धूप छै, रौदा छै, छता लाउ आ जेता से कनि पानि लाबै जाइ। बड़ मन तबाह भऽ गेल रौदा मे, हे धूप छै भगवान। तऽ मन तबाह तऽ भइए जायत। और सब ठीक छै कि नहि? हँ, आओर सब बन ओतुका केना छै धिया पुता सब? मैं गए लबका पाहुन एलो फटफटिया से। ठीक छै, अहाँ चलू, पानि तानि देब, हम अबै छी। ठीक छै। कोन पाहुन एलखिन? लबका के छलखिन कि ने से एलखिन हन, तऽ अहाँ कनि पुरान हत, अहाँ बैसू, दे दो पानि भेज दै हँ छी। हमरा लए चिंता नहि करू। तबे अहाँ कनि आराम करू, हम पानि भेज देब, हम पानि अहाँके भेज दै छी। ठीक छै, ठीक, दे दो। तब अहाँ बैसू। ठीक छै, ठीक छै। हँ कहू तऽ, अखनो एते पुरान भऽ गेलहुँ हम आ तैयो हमरा जे मानदान जे होइए, कहै छै लोक संस्कार, पुरान सासुरमे अखनो लोकके जे मानदान होइ छै मिथिलाञ्चलमे से कतहु नहि होइ छै। ईसा, गोर लगै छियौ। हँ हँ, की हाल समाचार बौआ? बड़की टा भऽ गेल। हँ, पानि तानि पीलऽ? पानि तानि कहलकै जे तोहर माय कहलकै जे भेज दै छै, कहाँ पानि भेजलकै? अच्छा, हम भेजवा दै छियै पानि ठीक छै। और साथ में जल के तल के सब कुछ भेजवा दै छियै। ठीक छै, ठीक छै, जा जा जा। देखियौ बच्चा सब अखनो संस्कार देखियौ, काहे हम नहि कहै छियै एकर बेटा सब एते संस्कारी हेतै। कहू तऽ, आबिते देखियौ, आबिते हमर पैर मुका छियौ ने, कहै छै माटियो ने सुखायल आ देखियौ एते सेवा सत्कार। आरो तोरी ससुरारि जिंदाबाद। फूफा। हाँ। अरे शरबत में चीनी वाला पीबै कि नून वाला? नून वाला, अरे चीनिये वाला, चलो चलो चीनिये वाला। सुनै छियै सुगरो बीमारी होय, अहाँके नहि ने है? नहीं नहीं, हमरा कहाँ है नहीं। अच्छा। ठीक छै। चीनी कनी कनी बढ़िया से दिअ। चल, चल, ठीक चल, छै। चल। देखियौ धिया पुता में पूछे ला आबै छै, कते चिंता छै फूफा के स्वास्थ्य के, चिंता छै कि सुगर बीमारी ते नहि छै। तो कहू, बुढ़ारी में जे कहै छै जे सासुर के मजा किछु अलगे छै। आइ कहू, कहिया बियाह भेल, कते साल भऽ गेल? आहा। प्रणाम फूफा। हे। गोर लगै छी, बहुत दिन बाद मिललहुँ, अहाँके दर्शन भेल। अरे बौआ, ककर बेटा छ? ओहो हो हो, ठीक छै, ठीक छै, बुझि गेलियै। कहलियै, और सब सब ठीक छै ने? ओ एकदम ठीक। अहाँके भोजन पानी भेलै कि नहि अभी तक? हौ, सब तऽ पुछबे करै छै, तै कहाँ कोइ छै हौ। हे, हम जस्ट तुरंत, अहाँ बैसू, कलेजा के ठंडक मिल जायत, बैठू। बड़ बड़ प्यास लगल यऽ, कनि लगाउ हमरा। अहाँ 2 मिनट रुकू ने, हम भेजवा दै छी। फूफा। हाँ। चूड़ा फुला के खेबह कि भुजि के खेबह? लगैया दही के व्यवस्था छै, फुला के तऽ नीके, भुजलामे थोड़ी दही नीक लगै छै। हमरा मोन है कि जे कहि दियै जे भुजाइए के देला। सुन, एगो काम कर। की? तू एते मेहनत कथी ला करबह? एगो हाँ। काम कर जे भुजिया ने ओकरा कनि पानि मे फुलाइए दी। अच्छा। जल्दी लाबै, बड़ प्यास लगल यऽ। एगो एक पानि, पानि कहाँ भेजलक अखन तक तू? अभी भेजा दै छी, छोड़ा सबके भेजल नहि एलो कि? कहाँ कोई ला, खाली पूछे ला सब होइ छै। प्यास से हमरा गर्दन सुखल जाइए हमर। अभी भेजा दै छी, अभी। काम धंधा के समय छै ने, आ लबका कुटुम आबि गेलै, ओहिमे लागि जाइ जाइ छै, ताहि दुआरे बिसरि जाइ छै। बच्चा सब बड़ संस्कारी सब छै, बड़ संस्कारी छै। फूफा। हाँ। अथी शरबत में कते चीनी लेबो, कोन नेबो लेबो, से कनि कहबो तब ने बनेबो हो, कनि कह। हो, एगो काम कर। हाँ, कह। 1.5 चम्मच तू अथी दऽ दे, चीनी दऽ दिअ। हाँ। आ नेबो कोन छौ? नेबो जमुरी भेल। हाँ। आर एगो कागजी भेल, कह। कागजी के कनी के चारि खुट्टी कऽ दिअ। हाँ। चारि खुंडी कऽ के हाँ। आ एकटा पूरा गाड़ि दिअ। आ जल्दी लाबऽ, बड़ सुखल छै। भेजा दै छी, कलेजा ठंडा राखू, हम भेजा। जल्दी जल्दी लाबऽ बाबू, जल्दी लाबऽ, गर्दन सुखा गेल हमर पूरा। एकरा अखन कोरोना वायरस के हल्ला है, एकरा हम पूरा निकालि दै छियै। ई शरबत पियत चीनी डालि के, रब अखने तऽ निकालि देबऽ पूरा बहरिया हम, रुक, आबऽ दे। बाप रे, कते मानदान हमरा अखन होइए सासुर में। लोक कहै छै जे बुढ़ारी में सासुर में मानदान नहि होइ छै, से देखियौ तऽ हमरा केहन पूछब अहाँ, केहन खायब अहाँ, एहन धिया पुताके संस्कार हे। बाप रे बाप, बड़ बढ़िया, बड़ बढ़िया। आइ सासुर केओ लऽ के आबि ने, गर्दन सुखाइए लेकिन बड़ हमरा आइ। कते रौदामे चलि के एलियै। खोखला देखबो। फूफा, पानि तानि एलक कि नहि? पानि लोक का सब तऽ पुछबे कर जा, पानि लऽ कहाँ कोइ आबै छ? ए लबका कुटुम्ब आयल हन, ओहिमे फसल छै ने सब। सब फसल छै तऽ कनि एक बेर एक गिलास पानि कनि लऽ के अइतऽ से अच्छा ने भला। ठीक छै, हम छोटका छोड़ा के कहने रहियै पानि लऽ के अबै लए। नहीं, तू ओकरा कहै छै, ओकरा कहै छै, कहाँ कोइ पानिओ, एक गिलास पानिओ खाली पुछबे करैया तखन। अच्छा, सब। पानि अभी भेजबै छी। तबाह छी हम। फूफा हाँ। कनी लपका पाहुन ओकरा के संगे पुरनका झारखंडी में की देखबे ओकरा कनी देखबा के गिलास पकड़ू हम सब लग तुरंत अबै छी। कते काल भऽ गेलै, छोड़ा सब एबो ने करै छै, खाली पूछि पूछि के जाइया। मोन तऽ प्यास से पियाकल अछि, लगैया जे गर्दन सुखि गेल, लगैया टाँट भऽ गेल। की करू, मोन आबै इएह कल से अपने जाकऽ पानि लऽ लै छी। जाइ छी अपने से पानि तानि पी लै छी। फूफा कतऽ? ए की फूफा फूफा करै छ? तखन से 10 बाबू पूछे रहा भैया, शरबत पीबा, नाश्ता लऽ के आबै छै, चूड़ा भूजि के दिया कि चूड़ा फुला के दिया? प्यासे कर देना सुख गेल। अच्छा अच्छा, बैठ बैठ। ए, तोरा घर में कोनो अथी नहि छ सब बैठ धिया बैठ पुता सब बैठ भऽ गेल। बैठ। ओते तमसा बैठ। जो तरीका भेला। ओते तमसा। बैठ, ओते तमसावा नहि, बैठ बैठ बैठ। घर में जमा कोनो तू वैल्यू सुनै नहि दै छ। ए लवका कुटुम्ब में लागि गेल छलियै। जा लड़का कुटुम्ब में जा, पुरना कुटुम्ब कथी लाभ करै छ? पुरना कुटुम्ब, पुरने कुटुम्ब, बैठ बैठ बैठ। जा बैठ जा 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 जा। ए पकड़ जा, एहन जगह की करो, तेहन जगह बियाह भऽ गेल। एक गिलास पानि तड़पा देलक हमरा, याद हमरा एहन जगह सब। दर्शक बिन, अपने सब देखलियै जे अखन कोरोना वायरस के हवा देश में चलि रहल छै, पूरा विश्व जे छै से एहिसे पीड़ित छै। अपने सबसे अनुरोध अछि जे एहि टाइम में कोनो कर कुटुम्ब के पास नहि जाउ। किनको एहिठाम अहाँ गेस्ट बनि के जेबै तऽ अपने के एक गिलास पानि तक के लेल अपने सबके अहाँके दिक्कत कऽ देत। ताहि दुआरे अपने घर में रहू, अपने घर में सुरक्षित रहू और देश के अपने सब बचैयौ। और अपने सबके अगर वीडियो नीक लागे तऽ हमर चैनल जे छै सातु बिजना से सब्सक्राइब करियौ। करू या तऽ लाइक करू। लाइक करियौ, कमेंट करियौ। कमेंट करनाइ बहुत इंपॉर्टेंट छै। कमेंट करबै तऽ पता चलतै जे हम वीडियो केना बना रहल छी। और अपने सब ई जे बेल आइकन के जे दबा देबै, ऑल कऽ देबै, तऽ जे हमसब वीडियो नवका बनेबै अपना सबके पास फटाक से अहाँ सबके पास पहुँच।